नमस्कार प्रणाम, हम सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉगमे। तऽ आइ छियै एकादशाके भोज, सकरौड़ीके भोज। सकरौ एकादशामे सकरौड़िए टा नहि, बहुत चीज होइ छै, लेकिन मेन व्यञ्जन एकादशाके सकरौड़िए भेलै। ठीक छै, मेन भोजन। तऽ चलू, आइ जा रहल छी भोज खाइ लए। देखियौ, आइ एकर बर्थडे छियै, तऽ अहाँके जन्मदिनके हार्दिक शुभकामना। ठीक छै, तऽ आइ बर्थडेके शुभ अवसर पर हमरा सबके एकादशाके भोज खा रहल छै। कुछ भी, कुछ भी। एकरे तरफ से भोज छियै। देखियौ, हमसब लाट पकड़ि लेलियै, उम्हर छै। देखियौ, एकदम मरकरिये ठाम से लागल छै, 1 किलोमीटर दूरे से देख रहल छियै ने। तऽ आबि गेल छियै जे टोलमे भोज छै, उएह टोल। देखियौ, देखै छै। चलू। अरे तू ई जाड़मे के पगला गेलै? घोलटू भाईजी। हँ, एना चलबो बिझो भए गेलै। देखियौ कोना एकदम बीजा भए गेलै बिटनका। हे हे, केम्हर बैसबी रे? केम्हर बैसबी रे? हे बगल या एकरा सब बैस गेलियै। ये सवेरे ई सब तऽ कुर्सी टेबुल पर इंतजार कर रहल रहे।